नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सभक एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। और एखन हम सब छी राघोपुर पंचायत के गोरियारी में और एतऽ हमरा सब संगे किछु महिला सब छथि, हुनका सबसँ पुछबनि जे 5 साल में जे वर्तमान मुखिया छथिन दीपा देवी से हिनका सबसँ कए बेर भेंट करऽ लए एलखिन हेँ या हिनकर सबके स्थिति बुझऽ लए एबो केलखिन हेँ 5 साल में एको बेर या सिर्फ भोटेके समयमे आबै छथिन। तऽ हिनका सबसँ बात कऽ कऽ पुछबनि। चलू आगू बढ़ै छियै। तऽ महिला सब छथि, हुनका सबसँ पूछै छियनि। की नाम अइ चाची? सुनीला देवी। मुखिया जे छथि दीपा देवी से आबै छथि इम्हर अहाँ सबसँ भेंट घाट करऽ लेल? नहि आबै छै। बुझल छलै जे मुखिया छथिन दीपा देवी से? हँ, बुझल छै। तऽ ओ इम्हर आबै छथिन या हुनकर पति आबै छथिन इम्हर? पति कहियो एक सालमे एक बेर अबै है, नहि तऽ दू बेर। पतिए आबै छथिन, मुखिया ओ छथिन, आबै पति छथिन। तऽ अहाँ सबके प्रधानमंत्री आवास योजनामे घर लए पैसा भेटलैए? नहि। नहि? नहि। आओर शौचालय लए पैसा भेटलैए? नहि। नहि? नहि, हमरा आरके नहि मिलल है। तऽ कोनो योजनामे अहाँ सबके पैसा नहि भेटलैए? नहि मिललै हन। कोटामे राशन ताशन भेटै छै? राशन एहि बेर मिललै हन 3 दिन, 3 बेर मिललै हन हमरा आरके। 3 बेर मिललै? पहिले नहि भेटै छलै? नहि मिलै छल। किया, कार्ड नहि छलै? नहि छलै कार्ड। अच्छा, एखने कार्ड बनलैए। तऽ अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? नहि, नहि, नहि मिलै छै। किया? देबे नहि करै छथिन तऽ कथी? तऽ पूछै नहि छियनि मुखिया जीसँ जाकऽ जे किया नहि भेटै छै? पूछि कऽ की करियै, हरदम दौड़ते रहै छी, नहि किछु कऽ दै कर। किछु सुनवाइ नहि होइ छै। तऽ जाइ जे छियै, दौड़ते रहै छियै, तऽ दीपा देवी लग जाइ छियनि कि हुनकर पति लग? ओकरा दीपा देवी लग जाइ छियै। दीपा देवी लग जाइ छियै तऽ किछु सुनवाइ नहि होइ छै। की नाम है चाची? ललिता देवी। अहाँके भेटलै है शौचालय लए पैसा? नहि, किछो नहि। नहि? तऽ अहाँ सबके कोनो मने पूरा गोरियारीमे एतऽ ककरो नहि भेटलै? नहि, ककरो नहि। नहि, एको जन के घर लए पैसा नहि भेटलै है? हमरा के एको बेर नहि भेटल। और शौचालय लए पैसा भेटल छै कोनो किनको? नहि। जे नहि मिलल है तोरा नहि कहबै, किया कहबै? कोटामे चाउर गहूँम भेटै छै? भेटै। कए केजी, कए किलो कऽ कऽ भेटै छै? कए किलोके भेटै सेहो मोन रहै है? से नहि मोन छै। 21 किलोके तऽ दू गोटाके नामे छटल। अच्छा, कए गोटे छियै घरमे? 5 गोटा। 5 गोटे, ताहि पर कतेक भेटैया कोटामे? कते आनै छियै चाउर गहूँम? कए किलोके भेट जाइ छै? 12 किलो गहूँम आ 15-16 किलो चाउर। 12 किलो गहूँम आओर 15-16 किलो चाउर, तऽ ओहियोमे कमतिए रहै छै? हँ, ओहिमे कमे रहै है। के छै डीलर? के छथि एतुका? अशोक डीलर। अशोक डीलर जी, ठीक छै। की नाम है चाची? सुखनी देवी। सुखनी देवी, की दिक्कत छै? हमरा कुछ नहि मिलै है। किछो नहि भेटलै है? तऽ 5 सालमे मुखिया जी की काज केलखिन है गोरियारी लए, वार्ड लए की काज भेलै? कुछ काज नहि केलकै मुखिया जी। कथी करतै मुखिया? अपना लए मुखिया बनलै। अपना लए मुखिया बनलै? अपना लए बनलै। तऽ इम्हर नल जल वाला पाइप एलै अहाँ सबके इम्हर? हँ, तऽ जे कमे नहि हेतै नल जलमे तकरा भेटल हेतै थोड़ बहुत, थोड़ बहुत नहि देलकै। इम्हर नहि एलै अहाँ सबके घर दिस? नहि एलै? की कमायल पैसा नहि देलखिन हँ। के? 30,000 रुपया रखने छथिन। के नहि देलथि है पैसा, कमायल पैसा? कत कथी में काज केने रहियै? काम केने छलियै। अच्छा, मनरेगा वाला मे? हाँ, बहुत दिक्कत है। हम हिनको नहि देलखिन, हमरो नहि देलखिन। बहुत गरीब आदमी छी। के कहने के रहै जे पैसा भेटतै से? काज पर के लगेने रहै अहाँ सब? लगेने नीतीश। नीतीश है, वो मधुबनी में है। अच्छा, ओ मुखिया जी के आदमी छथिन। तऽ पैसा नहि भेटल अहाँ सबके? कते दिन से पैसा। कै गोटे काज केने रहियै? हमरा घर में 2 आदमी है, हिनका घर में 1 आदमी। किनको पैसा नहि भेटलै? है 4 आ 5 आदमी हमरा आरके बड़ घिरी कटबै है, पैसा नहि दऽ रहल है। की कहै की छथिन? किया नहि, किया नहि भेटलै? आ मनरेगा वाला मे तऽ भेटबाक चाही। छथिन, आइ देबै काल्हि देबै, देबे नहि करै छथिन। कै महीना से टाइम दऽ रहल छथिन? कम से कम 8 महीना भऽ गेलै। 8 महीना से आइ देबै काल्हि देबै पर नहि भेटल? नहि भेटल है। चलू ठीक छै। की नाम है चाची? मलभोगिया देवी। पेंशन भेटै छै? वृद्धा पेंशन भेटै छै? मुँह कनि। वृद्धा पेंशन भेटै छै? कते? महीनामे 400 आबै है। महीनामे 400। तऽ अहाँके घर लए पैसा भेटलै या प्रधानमंत्री आवास योजनामे? नहि? नहि। शौचालय लए भेटलै या पैसा? नहि। तऽ मुखिया जी एलथि हँ 5 सालमे एम्हर एको बेर देखऽ लए अहाँ सबके की स्थितिमे छियै, की काज छै? नहि अबै छथिन। नहि? कहियो भेंट नहि भेलै अपने सबके मुखिया जी सँ? नहि। अपन जेबी भरतै कि हमर जेबी भरतै? कहियो, की कहै छी? मुखिया जी अपन जेबी भरतै कि हमर जेबी भरतै? हमरा आरके किछु नहि देलक, किछु नहि। खाली हैया राशन पर भेटैया चावल चाउर 5 गोराके। कते कते? गहूँम चाउर। कते के भेटैया चाउर गहूँम? 5 गोराके कए किलो देतै? जोड़ि लियौ ने। गहूँम इएह पाँचे गोराके। आओर किछो लाभ नहि भेटल अहाँ सबके? एतेक योजना सरकार तरफ से भेटलै? कुछो नहि, कुछो नहि। तऽ की कहै की छथि मुखिया जी, अहाँ सब जाइ छियै तऽ? हम नहि जा मुखिया, मुखिया जी लग हम नहि जाइ छी। मुखिया इम्हर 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 आउ ने, आउ ने, कहियौ ने, अपने कहियौ ने कि एहि पर लाइट छलै से के खोलि पर लाइट छलै? कहियौ नाम कथी? के के छियै बुलबुल? के छियै जे लाइट खोलि कऽ लऽ गेलै? कही ने, कहियौ ने, अपने कहियौ ने, के लऽ गेलै? कहियौ, इम्हर के के लऽ गेलखिन लाइट खोलि कऽ एहि पोल पर सँ? सहन हाय, सहनी, सहनी छलै, सहनी, सहनी। बुलबुल मुखिया, मुखिया रंजन मुखिया, रंजन मुखिया। अच्छा, ओ उप मुखिया छथिन। हँ, लऽ गेलै, खोलि कऽ लऽ गेलै एहि पर से आ बेच लेलकै कि की केलकै नहि केलकै नहि, 1 साल भऽ गेलै। तऽ अहाँ सब पुछलियै नहि जे किया खोलि कऽ? पुछलियै तऽ कहलकै ठीक करबै लए देने छियै, ठीक करबै लए देने छियै, नहि दै छै। नहि दै छै। तऽ ई पूरा ई टोल में पूरा में लाइट नहि छै पोल पर? नहि नहि नहि, एकोटा पोल पर? एकोटा पोल पर नहि। देख लियौ, एकोटा पोल पर नहि छै। सालमे नहि देब हम लाइट, की करबै हमरा, की करबै? हमरा की की कहलै? कहलकै की करबै हमरा, कनि जेकरा कनि इम्हर करैके है घसकि कऽ बात करू ने। हँ, की कहलकै? कहलै? 9 दिनमे नहि देब, जे करबै 9 सालमे नहि देब, की करबै अहाँ, जे करैके अहाँके 9 सालमे नहि देब, जे करऽ की करबै अहाँके कऽ लिअ, से कहलखिन। बजियौ नहि पर। एगो इंदिरो आवास वाला नहि हमरा आरके भेटल गा। भगवान दूगो बेटा देने आ दुनू बेटोके नहि देलक। अपना अपना देबे नहि केलक आ बेटाके कतऽ से देत? इंदिरो आवास वाला नहि देलक, नहि पिलसिन। हमरा हमरा आरके उमर नहि, पिलसिनके नहि दैया। नहि देलथि है? नहि। तऽ कते उमर है अहाँके? उमर तऽ आब आधार कार्डमे हेतै, पहचान पत्रमे हेतै कि। मतलब पेंशन पाबऽ वाला उमर भऽ गेलै, नहि भेटैया से? नहि, नहि दैया। की कहै छथि मुखिया जी, जाइ छियनि तऽ? कहै छै अखन उमर नहि भेल, अखन नहि भेटत, अखन अथी है, नहि दै है, इएह ने। की नाम, की नाम अछि? सुलेना देवी। जकरा काल्हि है जन्मलै तकरा भेटै है पाइ, जे बूढ़ है तकरा पाइए नहि भेटै है पिलसिम से। अहूँके नहि भेटैया पेंशन? हमरा भेटैया 2 साल अहाँके से भेटैया, तऽ अहाँ हिनका सब लए कहि रहल छियै जे नहि हँ, भेटैया? घरवाला बूढ़ भेल, नहि चलि फिरै है तऽ नहि देतै? ओकरो नहि दै है। सही बात छै। तऽ अहाँके भेटलै शौचालय लए पैसा? शौचालय वाला नहि लऽ गेल, औंठा लऽ गेल। औंठा लऽ गेल छै? कहिया लऽ गेलै? औंठा बना देने है घर, औंठा लऽ गेल है। सएह तऽ कहै छै, बाथरूम बना देलकै, देखियौ ने केहन बना देने है, औंठा लऽ कऽ चलि गेल, पाइ निकालि लेलक। पाइ निकालि लेलक? के निकालि लेलक पाइ? जे बनौलकै से। से निकालि लेलकै आओर अहाँके बना कऽ दऽ गेलै? बना देने है। अच्छा, तऽ प्रधानमंत्री आवास योजना मे घर लए पैसा भेटल छै? घरमे पाइ भेटल है, आ घर ढला लेली कर्जा कऽ कऽ, एखन तनी पाइयो नहि भेटै है। तऽ घर लए अहाँके कते पैसा भेटल छै? 80,000, 2 किस्त भेटल है। 2 किस्त 40 40 कऽ कऽ, तऽ ओहिमे नहि बनलै घर? नहि, ओहिमे केना बनतै? 3 लाख रुपया लागल है, देखिन एके हना घरमे। बाकी के नहि भेटलै है? नहि। चलू। नहि एकोटा लेबर वाला आयल, नहि ढलैया करी सेहो नहि आयल। अहाँ सबके जे उज्ज्वला योजना मे गैस भेटल छै, चूल्हा सिलेंडर भेटल छै सरकार के तरफ से जे छलै? भेटल है कोन, हमरा के पाइ लऽ कऽ देने है। पाइ लऽ कऽ देने अछि? कते पैसा लागल अछि? 2600 रुपया लागल है छोड़ै लए, नाम है वही बीपीएल में, 2600 रुपया लेने है। बीपीएल में नाम छै तैयो 2600 रुपया लग रुपया लेने है, पहिले निकाली तऽ। तऽ किया देलियै? ओ तऽ अहाँ सबके फ्री मे भेटक चाही ने, तऽ किया देलियै पैसा? केतो केकरो फ्री मे, केकरो पाइए लऽ लेलकै। अहाँके 2600 लागल छै? 2600 लेने है। खाली 400 रुपैआ वृद्धा पेंशन दै है आ शौचालय वाला, आओर किछु कतहु नहि। किछु कतहु नहि भेटलैया। तऽ मुखिया जी लग जाइ छियै ने अहाँ सब? मुखिया जी लग जाइ छै तऽ मुखिया जी हमरा आरके दै है? नहि। की कहै छथि? कहै है अपन पूँजी लगबै छी तऽ अहाँ आरके कथी देबक नहि, खाली वोट लै बेरमे देब, जिता देबै तऽ दीपा देवीके मजबूत करतै। घर भेटलै या पाइ बाकी है कतऽ? ओतऽ केओ देख। गरीब लोक छी आ घर की की नाम अछि? पारो देवी। की दिक्कत अछि? घर देलक, 2 बेरा 40 40 हजार के देलकै आ 1 बेरा बाकी है, तऽ आब गरीब लोकके नहि है पाइ, तब घर थप पड़ल है, ढलाई वगैरह पाइ नहि दै है। अच्छा, 2 बेर का किस्त भेटल छै और नहि भेटलै हजार। तऽ आधे पर अटकल छै घर? हँ, अथी ढलैया तक मतलब गेल है अपना पाइ और लगा कऽ कनि मनि, आ 1 बेर का पाइ बाकिए है, ओ लेबर आर वाला बाकिए है। ई कथी कहै, बाथरूम आर भेटलै से सब कुछो नहि अखन। दिक्कत होइ छै एकटा। अहाँ सबके मनरेगा वाला मे काज ताज भेटलै या तऽ? नहि। ककरो नहि? पूरा टोल मे? नहि, नहि भेटलैए कुछो नहि। बाहरमे काज केलकै सरकारी केली, गरीब लोक भऽ कऽ 4 दिना। कतऽ काज केलियै? बाहरमे 4 दिना गरीब लोक भऽ कऽ माल बकरीके घर दुआर छोड़ि कऽ जे काज करै लए, तऽ कतेक केला कतेक केले 4 दिन केलियै, एगो 5 पैसियो नहि देलक हमरा आरके। की कहै छथि, कहिया भेटतै ओ पैसा? नहि कहै है आब नहि नहि देतै, साफ हैये नहि। की नाम है चाची अहाँके? सुनीता देवी। की नाम अछि? सुनीता देवी। की कहै छलियै कि 4 बेर 4 बेर मुखिया बनलै, एको बेरा घर नहि भेटल। बुझल नहि भेटल है पैसा घर लए? नहि। तऽ की कहै छथि मुखिया जी? कहै छियनि तऽ? मुखिया जी कहै हम अपना लए हरान छी, आओर केकरा लए हरान रहतै? आ जहाँ वोट लायल भऽ जेतै तऽ ओहो घर आ इहो नहि करब से अहूँ अपना घर चलि जायब। शौचालय लए पैसा भेटलैए? नहि, हैया देखै छियै कतौ कुछ। ई अहीँके घर छियै? हँ। कनि ढङ्गसँ कनि घर देखा दियौन। कहै छथिन 4 बेरसँ मुखिया बनै छै, पर हिनकर घर अहिना के अहिना छनि, ने घर लए पैसा भेटलनि हेँ ने शौचालय लए। पूरा टोलमे जते जन छथिन सबके एके शिकायत छनि कि किछो योजना हिनका सब तक नहि पहुँचलनि हेँ। बस हँ, कोटामे चाउर गहूँम जरूर भेटै छनि, पेट भरि जाइ छै, बाँकी कोनो सरकारक योजना हिनका सब तक नहि पहुँचलनि हेँ। तऽ की नाम भेलै अपने बाबा? राजेंद्र सहनी। की दिक्कत छै, की कहै छलियै? एते किया ई छै तमसायल छी? जे घर बनौला साल से ऊपर 1.5 साल जा रहल है, अखन तक रुपया नहि भेटल है। नहरमे बूढ़ भऽ कऽ कटल ओ रुपया नहि भेटल है, वृद्धा पेंशन नहि भेट रहल है, नहर में बूढ़ भऽ गेल। एक मिनट, नहर में मनरेगा वाला में खटने हाँ, हाँ। रहियै तऽ पैसा नहि भेटलै? नहि भेटल अखन तक। दुनू प्राणी बूढ़ भऽ कऽ कटलहुँ से पाइ नहि भेटल, एक अठन्नी तक नहि। तऽ की कहै छथि कि मुखिया जी किया नहि भेटलै? हँ, पैसा भेटत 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 6 महीना भऽ गेल। पाइ के लेलक है घर ला 10-10 हजार रुपया? मुखिया जी, मुखिया किरण मुखिया घर ला पैसा लेने छथि। हँ हँ, 10,000। एखन तक पैसा नहि भेटल है? पैसा हँ, लेलक घर बना लेलक है तऽ पाइ नहि भेटल है। कर्जा लऽ कऽ बनवा लेलहुँ हन घर, जाकऽ देख लियौ पहिले। की नाम, की नाम है? सुमित यादव। 1 साल सर कुर्सी देला भऽ गेल हमरा। 10 कोइ है 10,000 रुपया 1 साल पहिले देने छै मुखिया जी के, पहिले देने रहियै घर कुर्सी से की पहिले ला देने रहियनि 10,000 मंगल के रुपया? पूरा गाँव तऽ मूर्ख आदमी सब सब देलकै तऽ हमहूँ देलियै। की जे मने घर ला पैसा भेटतै तऽ 10-10 हजार पूरा गाँव से लेल गेल? पूरा गाँव से लेलकै। पहिले देब तब तऽ भेटत। हमरो कुर्सी मिलला बाद हमरा कुर्सी देलियै, 1 साल पे भऽ गेलै, अभी तक दोबारा अलॉट हमरा एकटा नहि मिलल है। आ गरीब आदमी कुर्सीमे फँसि गेलियै, आ नहि दोबारा अलॉट पैसो नहि हमरा एखन तक देलक। आब ककरो कहै छियै तऽ कोइ कहतै हमरा 10,000 चाही, कोइ कहतै हमरा 10,000। सर हम कतऽसँ दियै पाइए? दोबारा अलॉटो नहि मिलल तऽ हम पाइ दियै कतऽसँ नेता सबके? एक बेर तऽ ठकाइए गेल छी, दोबारा हम फेर कतऽसँ दियै? एक बेर दोबारा अलॉट नहि मिलल गऽ हमरा गरीब आदमी, 1 साल भऽ गेल। और पूरा टोल में अगर पोल सब लागल छै, पर पोल पर स्ट्रीट लाइट कतौ नहि छै। तऽ इएह छियै एकर जमीनी हकीकत एहि पंचायत इलेक्शन के और मुखिया सबके जे पद सम्हालने छथि। ओना कहल तऽ जाइ छै जे लोक द्वारा ई सब चुनल जाइ छथिन आ लोकके लेल काज करऽ लए ई सब चुनल जाइ छथिन, पर कतेक काज करै छथिन से तऽ जनता अपना मुँहसँ बता रहल छनि। तऽ अभी आओर सबसँ बड़का बात छै कि मुखिया छथिन महिला आओर हुनका तऽ शायद केओ देखनहो नहि छनि। हुनकर बिहाफमे हुनकर पति आबै छथिन या भेटो घाट अगर हुनकर पतिए दै छथिन, अपने मुखिया जी नहि, मुखियाइन नहि, मुखिया जी हुनकर पति हिसाबसँ आबै छथिन तऽ कहियो काल भेट घाट दैयो दै छथिन, पर काजके स्तरसँ अगर देखबै तऽ कोनो योजना हिनका सबके हिनका सब तक नहि पहुँचलनि हेँ। आगू हमसब आओर पंचायत घुरैत रहब आओर अहाँ सबके अहिना जमीनी हकीकतसँ अवगत करबैत रहब। बनल रहू हमरा सब संग, आओर अगर नहि सब्सक्राइब केलहुँ हँ तऽ सबसँ पहिले मिथिला मिररके सब्सक्राइब कऽ लिअ आओर देखैत रहू हमरा सब संगे कहियो मुखिया जी। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, गोरियारी, राघोपुर पंचायत।